जय मिथिला जय जानकी। हमर जतेक फॉलोअर्स, मित्र, ज्येष्ठ जन आओर सबसँ बेसी मैथिली भाषाके प्रेम करनिहार स्वजन बन्धु बान्धव, विगत 3 दिन लगातार हमसब कऽ चुकल छी, आइ 4 दिन छै। हाल हमरा लोकनि जे देख रहल छियै, अपना युवा तुरियामे अपन भाषाके लिखबाक प्रवृत्ति घटि रहल छै। तकर पाछाँ मुख्य कारण छै जे अपना युवा तुरियामे प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि हेबाक कारण औपचारिक शिक्षामे आरो आरो जगहपर मैथिलीके चयनित विषयमे शामिल नहि करबाक कारण, अथवा एकटा भ्रमके अवस्था जे मैथिलीमे शिक्षा लऽ के की लाभ हैत, ई एकटा भ्रम छियै, बहुत पैघ भ्रम छियै। आइके समयमे एहि भ्रमके चलते कतेको लोक अपन कैरियर खराब कऽ रहल छथि। मैथिली भाषा भाषी जाधरि नहि पढ़ता ताधरि हुनकामे पूर्णता नहि आबि सकै छै। आरो कोनो विषय, आरो कोनो भाषाके ज्ञान हुनका बेसिक लैंग्वेज मैथिलिएमे लेबऽ पड़ैत छनि, से बात बुझबै। आओर जानि बुझिके अपन माय बापके द्वारा बच्चा सबके भाषा बिगाड़बाक सेहो एकटा प्रवृत्ति बहुत जोर शोरसँ चलि रहल छै। अहूके कारण की होइ छै जे ओ बच्चामे जखने भाषा बदलतै तऽ ओकरामे साहित्यके ज्ञान नहि हेतै, यानि अपन सामाजिक संस्कार ओकरामे प्रवेश नहि करतै। ओ कोनो तेसर समाजके अथवा ओकरा जाहि भाषामे अहाँ सब आगू बढ़ेबै ताहि भाषा संस्कृतिके अनुसारसँ ओ अपनामे समाज संस्कार विकसित करतै। तऽ एहि तरहेँ हमरा अहाँके अपने भाषाके अपन शक्ति जे छै ओहि शक्तिसँ अपन बच्चाके दूर कऽ रहल छियै। ई सब कए टा बात छै। एहि बीचमे हमसब प्रयास कऽ रहल छियै फेसबुकके ऊपरमे लाइव वार्ताके मार्फत जे अपन नवतुरियाके कमसँ कम एहि चीजसँ सचेत कयल जाय। आओर एहि सचेतनाके कार्यक्रममे बहुत विज्ञजन सब अपन अपन समय दै छथिन। रातिके लगभग 9 बजे हमसब पुनः आइयो लाइव आयब आओर विशेष रूपसँ अजुका जे प्रस्तुति हेतै ताहिमे मुख्य रूपसँ हमसब युवा बच्चा बच्ची जतेक गोटे छी ओ सब जे छै अपन अपन समस्याके आबिके लाइवमे अहाँ अपन विचार रखबै आओर ताहि अनुसारसँ विज्ञजन अहाँके सलाह देता, सुझाव देता, से प्रयास करब। एहि हिसाबसँ हमसब अहाँ सबके प्रतीक्षा करब। हमर वाल पर जुड़ै जायब अहाँ सब, प्रवीण नारायण चौधरीके वाल पर जुड़ब आ ओतऽसँ जतऽ जतऽ जिनका जिनका शेयर करैके हेतै ओ शेयर करथिन। एहि तरहेँ ई अभियानके अहाँ सब एकटा सार्थक दिशामे आगू बढ़ायब, इएह निवेदन करै छी। आओर प्रयास हमर ई रहैत अछि जे अपन संस्कृति, अपन भाषा, अपन समाज, अपन लोक, एहि सबसँ जे अपन अपना सबके जोड़ी आ ताहिसँ अपना सबके आत्मसम्मान सेहो बढ़त। तऽ अजुका विषय सेहो जे छै अपन भाषा, अपन लोक आओर अपन आत्मसम्मान, एहि विषयपर 9 बजे रातिमे लाइवमे जुड़ब से आग्रह करै छी। धन्यवाद, अहाँ सबके प्रतीक्षा करब।